अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाओ नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। खटिया पे जान मारिया I love you. हे मारबो मुहे झाड़ देबो। के कहलक के मारबो त मुहे झाड़ दे। I love you गार पड़े जी लोग का क्या नथिया टूटल रैया बाड़ी में जाके आदि कोड़ैया। I love you. भोर है भोर इंग्लिश में गार पड़े जी क्या गार नहीं पड़े छे मां के। I love you. मारबो मुहे झाड़ देबो। ए आके गाल के मार मुहे देबो। I love you I love you ता इंग्लिश सीख लेना चाह आ बार बार रास्ता पेड़ा करना रहे हटले कोनो काम बैठे जो छोड़ी के। ए सुन ना हीरो बहुत सरंग है तोरे। I love you. एगा वाह भाभी एगा हटा ना टूट लाएगे। I love you I love you भोरे भोर ककर मुंह देखना रहिएगे तोरार का पाली लगले जी I love you कहला। के कहलक आके I love you हमे त कहै छी ओने कते गोला कह चुकल छे। कते कोई कहल के हम देख ली जे हम त आके देखै छी त हम आके कहली की हमरा कथि देखै सोना के मुंह छै हमरा I love you आ डिस लव you सोना के मुंह नहीं देखै छी त हम काला काला चश्मा देखै छी। पगल भी छौड़ी स कहा खाली कोन बैठे I love you भौजी भौजी। हां बौआ की भेल? अरे सुनू ना कथि भेल बौआ यो? प्रणाम प्रणाम। अरे आओ बैठू न। की भेल? हमरा त की न की भा गेल। कथि भेल बौआ यो? इंग्लिश भेल नेपाली भेल मद्रासी भेल उर्दू भेल फारसी भेल। अरे सपना तो रात में देखली की केना यो बौआ? नहीं गो ओरिजिनल। ओरिजिनल कथि देखली ओरिजिनल? अरे मर ई केना किया करे छै लागै छै कि सुनै त नहि गेल छै। 4-5 टा छौड़ी हां हमरा कहै छै I love you hello darling I love you. हम लोग कुछ न बजलिए। को बाबू छौड़ी से अहाँ I love you कहला? हां की है I love you मतलब? ई मतलब किया पुछलक छौड़ी सब ये? कोन छौड़ी पुछलक अहाँ के? महंग तगड़ा तगड़ा जवान छले महंग बाहर फाटि स। जे मला जे से कहै छियै छोड़ी के आप देखबै कभी तोरा मुंह फोड़ देबू। हमर भौजी के तोरा मुंह फोड़ देबू। I love you के मतलब की बुझै छी? ए मतलब उ कहते I love you हमरा हम कहबे मुंह फोड़ देबो। या जवाब भेला? हां हां या अहाँ कहब बहुत नहीं नीक बात छी। किया कहता I love you? एके थापड़ मारबो मुंहे फोड़ देबो। अच्छा ई त कहै छै उल्टले हमरा कहै छै एके थापड़ मारबो मुंह फोड़ देबै। अखनी जे कहलियै I love you हमरा अहाँ के नहीं कहली बुआ छोड़ी जे कह तकरा कह। ए ए हां ओइ छोड़ी छ। हां बुझलियै? I love you के मतलब छै बड़ी नहीं नीक बात है छै। ए नहीं नहीं हां अपन धिया पता अहाँ सब छी की बुझे गेलियै त तै दुआरे ओइ छोड़ी के पैसा में नहीं करब बौआ कोई घर सुधरते। लेकिन भौजी है हां कहू बुआ की है छै I love you मतलब? किया सुनबै से अखन उमेर नै भेलियै बुआ अहाँ के सुनै के बुझलियै? अब कहिया उमेर हेतै भगवान मन हरदम हमर 66 65 करैत रहि जाय कहै जे धिया पुता छै। एकरा कहबै धिया पुता से अपन बियाह भए गेलै लगन बिसरि गेलै। ये हां तकर बाद अहाँ के कहबे नै करब कहि दैतियै कनि तऽ ओकरा मेरिया के कनि जवाब दे ठीक रहितियै ना। कहबै की नहीं कहबै कहि दै छी बौआ I love you के मतलब है छै एक दोसर के प्रेम दुनू गोरा के जर है छै ओकरा कहै छै I love you. ए प्रेम हां I love you त I love you के मतलब से प्रेम करना है। त उ एकर मतलब चारू गोरा प्रेम करै छला? हां अहाँ सब प्रेम करैत रहू सब तब नहीं करब। अरे हमरे बाप चार गोरा से केना करब? आ बकने ना त चार गोरा से नहीं करब कोई करते एक एक गोरा से करते लेकिन नहीं कहब I love you. हां घुरा के नहीं कहब चारू गोरा कहैत रहे छै I love you कहब दू थापर मारब हमर भौजी कहलखिन मारबे। हां जाइ छियौ बौआ जाओ खेत में आलू रोपब हेतै बौआ। अच्छा तू कथी करै छी भौजी से गप? चल न अंगना चल न। मैं गया I love you. ए रोज पर मैं के कहू I love you कहै छै और नहीं सिखने रही अखनी जे I love you के मतलब है जे प्रेम प्रेम है त मैया के कहबै I love you. मैं के बेटा छै त मैं से नहीं प्रेम करबा गहीर से दिल देने छियै my छियै हमर तब अहाँके ककरो से प्रेम नहीं है दुनिया में। हे से ना कहू हमरा कह देली अहाँ के। अहाँ सास का डर तोड़ के बैठा देने छियै हम नहीं बुझै छियै। त सास के डांट तोड़िए अहाँ के नहीं ना कहल कुछो। जा हरा शंखनी छियै ककरो से न प्रेम छै एकरा घरो वाला कहीं गर्दन से नीचे माने देत। चल अपना अंगना केहन बकने हरा भए गेल छै बड़ ए बाप रे अपना त जना केहन न दुई अक्षर पढ़ लेना छै त की न बुझै छै। चल ए अपना अंगना। बुआ अहाँ बेसी नहीं बुझू त मार के मुँह थूर देब अखनी। फिर दै छी बड़ी बाजला बड़ सीख गेलै बाजला एकरा त हम आइए देखा देबै आलू की रोपते हम आलू रोपना एकरा देखा दै छी हम एहन कर दुई अक्षर पढ़ि क आ बड़ बुझै छै कहतै रुक त आइ हम देखा।